आइ 4 गिलास के पीबै। हमहूँ पीबै ने। आ ये मामी, हाँ। आ डीजे पर तेहन ठुमका लगबै, तेहन नाच नचबै के गांव में कोई केकरो बियाह में नचतै। आई मामी, हाँ। लेकिन हम तो कहियो नहीं पीने छी, से हमरा डरो लगैया कहीं निशा सा लग जाता, कहीं मुंह महकत। तोरा डर कथी ले हेतौ? अरे सब कुछ हमरा पर छोड़ दू ना, हम कौन सा पिए छियै? आँय, शादिये बियाह में तऽ पियल जाइ है, आ जब ये पीबै तऽ मस्ती एतै, केकरो से लाजो शरम नहीं होतै आ खुलि के नचबै। हाँ, एक बात तऽ सही है, लेकिन हमर घर वाला पिए छलै तऽ हुनका हम डांटै छलियै, लेकिन आइ हमही जाइ छियै पिए लए, आब केहन लगै छै केहन जब ये नहि। पीबै ना हाँ। तऽ पता चलत कि बाप रे दुनिया पूरा रंगीन है। ए, रंगीन है आ तैका स्याहो लम जेबै तऽ बड़ मोन लागै छै बुढ़ारियो में हमरा। ई काकी तऽ आओर लगै छै ए जे काकी तऽ बात बूढ़ छी। बुढ़िया तेहन तेहन बजै छथिन जे ई बुढ़िया बूढ़ में एहन छलै, जुआन में एखनो केहन हतै। ये मामी, हाँ। एक बात कहू? की? लेकिन कहियो नहीं गेल छी हम सब पिए, केना जेबै ये? डरो लगैया कहीं नशा सा लागि जेतै। अरे हम कौन सा पीने छियै, हमहूँ तऽ पहिलिए बार न जा रहल छियै, आ शादिये बियाह में तऽ पियल जाइ। आ जानै छियै? अरे दर हाँ। दुनिया में एकटा ननद फुचकी। आ जानै छियै, हमर दुल्हा जे पिए छलै तऽ हुनका हम डांटै छलियै, आइ हमही जाइ छी पिए लए, केहन लगतै केहन, लेकिन फुचकी के बियाह छै तऽ खुशी के दिन खुशी छै। में। ए, हम ये तऽ बूढ़ मामी। भेलहुँ, एखनो हम सुनू ना, चोरा छिपा के ओनी कहियो पचखाने कताल में पी जतियै लै रोड छी। होइए, हाँ। तो रोड कात में सब कोई देखित, लेकिन चोरा के वही दुआरे हम गाछी में ले लिए। हाँ, बुझलियै? गाछी में मर्दाबा सब नहीं रहै है, एगो है ना पसनिया हाँ। जे चोरा के तारी बेचै है कन। लेकिन तऽ तें दुआरे चुपके से पी लेब आ चुपके से सब आ आदमी ये निकलि बहिन जायब। दाइ, तऽ अहाँके केना पता छलै जे गाछी में हेतै तारी? एक बेर और फुचकी के भाई के ने बियाह भेल रहै, हाँ, तऽ ओहि बेर हमरो हम बियाह आयल भेल रही, हमरो बियाह है गाछी में। ओहि ओते गाछी में बड़का बियाह है छियै। कि धूर जाओ तऽ हम खाना। आगे बढ़ा देलियै, अहाँ पीछे से घसे गेलै तऽ हमरो सबके हे डर मामी, गेल। से हाँ, तऽ ओहि बेर हमरा डर लागै छल, एहि बेर कहलियै कि लास्ट है कन फुचकी एगो, ओकरा बियाह में बढ़िया से मामी। हम गजर पीबै, दू दू बेचाही तारी पीबै सब आदमी, आ पी के तकर बाद खूब नचबै डीजे। सुनू ना मामी, कहै छियै हाँ। बहिन दाइ। कोई जेतै तऽ मुंह झाँपि लेत। हाँ। कोनो कहियो आयल छै से कोई चिंता है? ना। अब आइए मामी, हाँ। चखना उखना तऽ कुछ लेबो न केलियै। ये बहिन दाइ, देखियो देखियो, लेकिन तारी अपन वाला सबके कहाँ छै? किस्मतो साथ देने है। कथी? तारियो वाला नहीं है यहाँ पर। ये सुन मामी ना। कहीं गेल होतै गाछ उछी में तऽ ओनी। गेल होते ओहिके मतलब की अपना सबके पाइयो नहीं लागत, चुपचाप चोरा के पी लै छी, हाँ। सब आदमी पी के भागि जाब डीजे पर ठीक नचै है। लए। ई बात भऽ गेलै ये बहिन दाइ, हाँ? जे चुपचाप पी कऽ चलि जेबै तऽ कोई देखबो नहि करतै। चल, वही चल, तऽ चल, हम तऽ कहै सोचे छी। कथी छै, ढार, ए, ढार, अथी, ढार, ढार, भैया, ढार। चलि गेलै काकी ये। ढारू, एक ढारू, जग ढारू, ढारू, ढारू। एक जग भरू बढ़िया से। हाँ, भऽ गेल, भऽ गेल। भरू, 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 बस, भरि बस, गेल। बस। छान, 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 ये पीना जल्दी जल्दी के। एकरा पहिले छानबै तब ने। के छौड़ी, लबर लबर नहि कर, बुझलही कि नहि? चल। बाजा शुरू भऽ गेलै। ये लबर लबर बहिन नहि दाइ, हाँ। ये लबर लबर कथी बाजा शुरू भऽ गेलै ये? कर। जल्दी कर, नहीं पानी के बीच में होय लगतै अपन तऽ अपन गिलास पकड़ू, गिलास पकड़ू, जल्दी। गिलास पकड़ू तऽ। जल्दी जल्दी दिअ। ये, एगो केहन गिलास लगतै, लऽ के केहन चल। नहि? इधर आओ, इधर आओ, पकड़ू, चल। लाउ ने। बाजा चालू हो गेलै, ओतऽ विधो बात सब शुरू होइ है। अरे देखै छी चिकनो आर कहीं होतै? आँय? झोरा में हेतै। चखना तखना देखियौ ने ये। झोरा में हेतै। ये जल्दी करू ये बहिन दाइ। दोसर नहि बाजही, लोक सुनतौ तऽ की कहतौ? लोक सुनतै कि हमरा डरो होइया। दोसरा गाँव में इज्जत प्रतिष्ठा पर सेहो पड़ै। जानै छी हमर से आब देखतै तऽ चारि निमक के नहीं, मार निमक। मारतै, कहतै पता गे नहीं मौगी, निमक है चल, कि चल, तू हमरा मना कऽ देलही आ तू लऽ लीहन। भैया देखे चक्कर ले ले मामी। मामी लेकिन बड तेज है, ई जानै पहिले छी खा लियै तारी के बहिन तरफ दाइ। चखना रहबे करै। खाउ ने सब गोटा खाउ ने, बिना चिकना के नीक लगतै। लेकिन बड़ नीक होइ छै। ढार। बहिन दाइ, हाँ। एगो गीत गाइयो ने। एगो गीत, हाँ, सही में रिहर्सल कऽ लिअ, एक घंटा लागत। बाप रे बाप, चालू भऽ गेलै, जल्दी गीत कर ना। गाबै के समय नहीं है, जल्दी जल्दी मारू दू दू अपने गिलास लागे सब लागे वाला हाँ। तैयार। एगो एगो गीत गाइयो ने बहिन दाइ। ओते जोर से केला बजा छै फूटि जेतै। आँय? मम्मी में ओहो बात कह। काकी के भरि कऽ दै छियै। आइ देखी लाली का तऽ झूमि उठते। जब ये अंदर जात हाँ। के गिलास, आ लाली तब का देखबै लाली अपने का आप रहतै। झूमे लगबै। बाप रे, जल्दी पीबू मामी। गाना बाजा शुरू, बजै छै, हाँ, जब बाजा- डांस करे लगै बाजा बजै है आ बाबूजी सेहो ढूंढे होतै। अपना लगै छलियै एगो गीत गेलियै आधा दे अपना लगै छै फुचकी के छोड़ के भाग गेलियै। आइ लाल काकी कमाल करते, एते नाच करबै हम, एते नाच करबै जे हमरा हमर से हमरा देख कऽ झूमि उठतै, आ जते मुर्दावा बुढ़वा मर्दावा सब रहतै, लाल काकी नाच देखैत देखैत ओ नाचऽ लगतै। सब अहें के देखत, हम सब थोड़ी कोनो अथी छियै। हमरा की बुझै छियै, बूढ़ भेलियै तैं कि एखनो दूर छियै से? है पीऊ ना जल्दी। अच्छा। देखै छी ना हमर बहिन के पीत शौक नहीं मैं तो प्रीति गम भुलाने सड़ि गेलै। विवाह के जे है दिन है आ आदमी सबके कोनो था पता अंगना में नहीं देख रहलियै हन। आ हमरा फुचकी बेटी के हरदी लगे वाला है आ हमर बेटी सब जे गेल है घूमे टहले जे एखन तक नहीं एलै हन आ कितना से एगो था पता नहीं है आ केना के बात है? देखबे कथी रे? बे ताड़ी पिए बाप रे बाप। आ सरोजनी, सरोजनी, बाप रे बाप, ये युग में भूर कथी ला करै छी अहाँ ये? आँय, ई हमरा फुचकी बेटी के बियाह है आ यहाँ ऑल दल के साथ अहाँ के मंगेलहुँ हन कि हमरा के बेटी के बियाह में यहाँ गीत गेबै आ एतऽ आके तारी पियै छियै। एक पैक लऽ लिअ ने मेहमान जी, एक आँय? पैक लऽ लिअ ने। ए, की हम लेब? काल के पेट में यहाँ नहि है, यहाँ देखै छी तारी पियै ला। एक एते हल्ला नहीं तऽ करू। देखियौ। पी लिअ। आँय? हाँ। ये बहिन दा यहाँ तऽ जे जू में फूल करै छी सबके साथ में लऽ कऽ। आ पीबै तऽ सारे गम भुला जेतै। आँय? ए देखू, आँ, शादी बियाह बार बार नहीं होय है। तोरा इएह दुआरे विदागरी करा के लेलियौ हन आ ई तोहर छिच्छा बिच्छा आय, बाप रे बाप। बाबू ये इएह छिच्छा बिच्छा के कान तोरा जे है तीन तीन गो सैं जे छोड़ि देलकौ हन। अरे गोली मारा तीन तीन गो सह के छोड़ देकै, छोड़ देकै। आय, छोड़ा। कते राज माज के तोरा हम बियाह करियौ, कृषि विभाग के पदाधिकारी छलै आ तकरा तू जे है एक दिन बेटा तोरा जे है सिगरेट पिए देलकौ तऽ दुआरे छोड़ि देलकौ। दोसर के से जे कऽ देलियौ ओहो बेटा तोरा खैनी खाइ देखलकौ आ ताहि दुआरे छोड़ि कऽ चलि गेलै। आ ई तारी पिए के बाद जे एहि बेचारा तीसरा सै के पता लगतै तऽ ओहो ने छोड़ि देतौ गे। बाबू सै के छोड़ि देलियै लेकिन सिगरेट के नहीं छोड़लियै। दोसर को सै के छोड़ि देलियै लेकिन खैनी खाना नहीं छोड़लियै। इहो सै के छोड़ि देबै। ऐसे लेकिन हम तारी पीनाइ पीनाइ नहि छोड़बै। सिगरेट तारी के आइ फकत केना नहि होतै? उपटन के गीत चल रहल है, अंगना में बाजा बजै है आ गीत नार सबके पते नहीं है। आँय, तऽ मन में दिक्कत नहि होत? गांव घर के आदमी सब सब कहाँ गेलै? आँय? गाँव घर के कहाँ गेलै? हाँ। उठू जल्दी, सबटा चल। काम काज अपने सब करबै। अरे आइ उठ के उठ। खूब सबटा डीजे काम तेल करबै। ओहिके बाद जे है खूब नचबै डीजे पर है। बाप रे, देखियौ देखियौ, आ ये होश में रहू ने ये। चल बाबू, आइ नाच करबै आइ एकदम डीजे आ ई एकदम। देखियौ लाल काकी के कनको लिहाज होय है। ई तऽ बुजुर्ग छलै, लोक सबके समय के तऽ बुझैतै। लिहाज के कोन बात छै? आँय? हमारा नाच करबै ना। नाच कर फुचकी के शादी है। ए मामी, मामी, अखने नाच लिअ अखने। लंदन से लाएंगे, रात भर डीजे बसवा बजाएंगे। हरे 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 बाबा बसवा कटैया, ऊंचे ऊंचे मानवा चढ़ैया हो, ऊंचे ऊंचे मानवा चढ़ैया हो। मरबा छड़ेबै तऽ ऊंचे पसीखाना में। मारौआ पर बसिया हो बाबा, ऊंचे ऊंच मारौआ पर बसिया हो बाबा, साजन लगे ठोकल दुआर हो, हो साजन लगे ठोकल दुआर हो। ये जल्दी चालू ना ये लाल काकी। चल मामी। आँय, हमरा आइ बेटी डीजे के पर उठल डांस के समय खत्म भऽ जेतै तब मेहमान जेबै। जी, हाँ। मेहमान जी, जेबे करबै। आइ फुचकी के शादी है, अहाँ के बेटी नहीं हमरो बेटी भेलै, बुझलियै? ताहि दुआरे सब गम सिकवा भुला के एहि बेर खूब डीजे पर धूम धड़ाका मचाबे के है। ताहि दुआरे जिम्मेवारी है अहाँ सबके माथा पर। कहाँ नहि, आइ ताहि दुआरे पूरे नहि ढोराईपुर लिअ। में पता चलतै कि ढोरबा के बेटी फुचकी के बियाह है आ सब देखे डांस केहन धमगज्जल। आइ हमर लक्ष्मीनिया बौ रही तऽ कोनो दिक्कत नहि होइतै। अपने बेचारी अंगना अंगने जाके आदमी सबके बजा के गीत नादी सबके आ तब गीत गबैतै। आब हम नहि अयबौ तब ने हम छिटियाल घुरै छी अंगने अंगने। या सरोजनी, बाप रे बाप, ये गाँव समाज के लोग की कहतै ये? आइ हमर एकलौती बहिन के बियाह है। एकर छिच्छा बिछा देखियौ, एकर से छोटी तऽ फेर बियाह करतै। हाँ, आइ फुचकी के बियाह छै, एकदम खुल के नाचबै। हे विधाता, हे दाता दिनकर, ए ई दिन देखे खातिर हमरा कोला जिंदा तू रखला हो। आय। अरे रे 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 जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।